के केरा बीमारी धलकई अनारसा पेट में हो हो के केरा बीमारी धलकई अनारसा पेट में आ धोचवा धोतिया है गिदलकई मकई वाला खेत में धोचवा धोतिया है गिदलकई मकई वाला खेत में धोचवा धोचिया सबके लाज बिराज नहीं होइ छै आय हाइन गराइन उठा के पी गेल है एते पड़ता पड़त गाछी परती सब है कान ओहिमे नहीं जाइए झाड़ा फिरे ला आर बैठ के हमरे मकई खेत में आबि जाए है झाड़ा फिरे आय देखक तऽ एते ओगरै छी तैयो लोक सब हैगे दै है साला के धपेल रहै छी धपेल रहै छी आ जाहि दिन पकड़ा गेलै ताहि दिन हम पता चला देबै ओकरा ताहि दिन पता चला देबै अगनाइ के की महत्व होइ छै यो चुनालाल बौआ यो के छियै ये हम छी चोरापट्टी वाली है की भेल यो बौआ कनी काज छल अहाँ से घर पर गेल छलहुँ नहि देखलहुँ अहाँके अहाँके बाबू से पता चलल कि मकई खेती पे आयल छियै हाँ बाबुए भेजलकै ओगरै लए मकई खेत अच्छा। की कहै छी भौजी अरे मकई ओते महीना से रोपलू हन कमठौनी केलहुँ तऽ कहै छै तब देखाइ दैया चिकन चुनमुन आँय। आ लोक सब एतुका बेशर्मा बेशर्मी सब एहन भऽ गेलै लोक सब देखै छै घिना दैया हैग के घिना दै है आँय। चलू अब अहाँ कहियो एहिमे हैग देतै तऽ केना हम अथी मट्टी सब लोक चढ़ेबै? सबके लाज लिहाज नहि होइ है के कहत केना कऽ ओते चिकन चुनमुन आबि कऽ हेक दे कहलहुँ बौआ एगो काज छली अहाँ से कोन काज? कनि ई मोटा लिअ एहिमे आटा है हाँ। कनि हमर नैहर पहुँचाइयो तऽ जतऽ चोरापट्टी हे, अहाँ और आइ अनथिथाए वाला गप बाजै छी आँय। भैया तऽ बाबू हमरा भेजलक मकइ अगरै लए अहाँ कहै छी नहिरा कने जाउ आँय। अरे अहाँके हम फेर कथी कहै अहाँके बाबूके हम कहि देबै ने कि हम भेजने छलियै आ कहाँ है बेसी दूर देखै छियै या ई गाँव ई गाँव कपड़ा पसरल है हाँ, हाँ। हाँ एहिके ओहि पार जे जेबै तऽ हमरे आरके घर एतै चल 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 बुझ बाबू ने है हाय बेबस कऽ दै दीवर छी ने अहाँ हे, सब हे, हे। आँय। गाँवमे छियै तऽ एहिके मतलब कि सबके हम नरपने करैत रहू आयब ना तऽ 20 गो रुपया दऽ देब बाप रे बाप बेकारे गाँवमे रहै छी भने बाहर पर यै आँय। यै तऽ एनाहिते नुंगीमे जइयै अरे तऽ की भऽ गेलै कोनो पंजाब जाइके यहाँ के जे माथा शर्ट पर फुल दऽ पैंट देलहुँ मोटा। पेन्हब मोटा जाउ, जाउ, माथा पर दऽ देलहुँ जाउ, आ तकर दौड़ बाद के कहै जाउ, दौड़ के चलि आयब हे तऽ लाठी हमरा घर पर पहुँचा देबै कनी अच्छा ठीक छै लाठी अहाँके घर पर पहुँचा देब जाउ बेकारे गाँवमे रहै छी आँय भाइ बेरोजगार छी तऽ लोक सब खाली टहले अढ़बैत रहैया आइ फल्लाँ ठान चलि जाउ ते काल्हि चिन्ना ठान चलि जाउ परसू कहत ई दोकानसँ कनि ई चीज आनि लिअ भाइ कोइ मौगी मिलत तऽ कहतै ओ चीज आनि दिअ बड़ भाइ सबके नौरपाने करै घुरू आँय हमरा आटा के मोटा बड भारी लगै छल आ केना के प्यारे ओते भारी उठा के जतियो अपन नैहर हम भने दही लागले चुनलाल बौआ या छोरा पट्टी वाली कनिया हे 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 के? रुकू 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 आ कहलहुँ हमर बेटा चुनालाल के देखलियै गेल लगे दैया हम किया कहिए कि अपना नैहर हम पठेलियै अगर हम जे कहि देबै बुढ़बा के कि अपना नैहर हम पठेलियै दस गो बात कहत न हिनकर बेटा के हम की जान गेलियै बुझक ई छोरा के पठेने छलियै मकई वाला खेत ओगरे ला आ से कतऽ चलि गेल से नहि जानि आँय? ई लाठी तऽ हमरे छै ये आ? ई लाठी हाँ ई हाँ हाँ ई हमरे लाठी- छै ई देख लाठी- छै ई करची वाला हमरा थमा देला ई हमर लाठी लके ओगरे ला चलि आयल छै नहीं ला, ई हम फेकल देखली तऽ उठा लेले जा रहे दुआरे हम आ, फेकल फेकल देखल देखली तऽ उठा लेले रास्ता बाट पर ई हमर लाठी है छोड़ू ओ, हिनकर लाठी छै हाँ हम हम आइ जाने तऽ गेलियै। ओकरा जे है से घर खाली आबि जाय सार के हम पाती पाती नहि दागि देलियै तऽ फेर हमर नाम नहि आबो खाली घर दागो चाहे पिट्ठी फाड़ो हमरा कोन मतलब है हमरा तऽ अपन काम से मतलब है हमर काम भऽ गेलै बस भऽ गेलै चौरा पट्टी वाली के भौजी के नहिरा गेलियै से साला के ओतै 2 दिन रहा गेलै साला के तेतेक ने मानदान केलकै ने तेतेक ने खान पियन केलकै से अपन गाँवे बिसरि गेलियै आइ 2 दिन पर जा रहल छियै अपना घर साला के डरो होइया हमरा बाबूके बाबू फेर बात कहतै हमरा हमरा बुझाइया किया तऽ 2 दिन जे घर से गायब रहबै तऽ बाते ने सुनबै जाइ छियै तैयो कोनो कोनो बहाना कऽ देबै 2 दिन भऽ गेलै आ छौड़ा के था पता नहि है कतऽ गेलै नहि गेलै से नहि जानि मकई ओगरे रे भेजलियै से मकई ओगरैते ओगरैते कतऽ चलि गेलै बाप रे बा ई छौड़ा के एको बेर अपना काम धंधा पर जैसे ध्यान नहि छै आ चलि कतऽ गेल है अहाँ चरौरी वाली कनिया हाँ। हाँ कहू ना की कहलियन हाँ। एकटा खुशखबरी लऽ के एलियन हन हम खुशखबरी हाँ कोन एहन खुशखबरी है चुनालाल बौआ के बारे में नहीं कहने छलखिन कि कनिया एकटा लड़की खोजब। हाँ। हम अपना नैहर में बड सुंदर लड़की छै आ हे दानो दहेज जे छनि बढ़िया देतन, कियाकि बढ़िया घर के छै। अच्छा, दान दहेज देतै ने? हाँ। ए बड सुंदर, बड नीक केलक कनिया जे खोजि देल लड़की। की कहिया, से भरि जिनगी छौड़ा जे है से दोसरे के बात पर जे है से कूदल फिरैत रहै छै, आवारा गिरी करने फिरैत रहै छै। अपन काम धंधा पर ओकरा एको रत्ती चाँकि नहि छै। कहू माल जाल ओहिना सुखाइत तेताइत रहै छै आ से नहि काम धंधा करै। से तऽ। कतौ पठबै छियै तऽ चल पटेली के मकई खेत में तऽ चलि गेलै कतऽ के हाथ, ओतऽ से थाहे नहि चलै कतऽ है छोड़ा। ताहि चलते ने कहै छियनि जे बियाह शादी जे कऽ देथिन तऽ जिम्मेवारी भऽ जेतै, ओकरा घर सम्हारतन अपन। हाँ, सही कहला, सही चलते कहला। कहलियनि कि नैहर में हम सबटा बात विचार कऽ के एलियन हन आ 2 लाख रुपैयो जे छन तिलक देतन आ कहलियन हन जे एकटा सोना के चेन जे छै लड़का के गर्दन में देबे करबै। बाप रे बाप, तब बुझ कनिया हमरा तरफ से ओके है, पूरे फाइनल। हाँ। बात विचार फाइनल है तऽ हमरो तरफ से फाइनल है। 2 लाख रुपया जे देतै ने तऽ की कहलियै जे 1 लाख रुपया के ई भैंसी के घर बना देतियै आ 1 लाख रुपया जे बचतै से अपना रहै ला घर बना लेतियै। एकदम एकदम, तें चलते तऽ कहलियै है। तऽ की कहै छथिन, हम बात विचार सब कऽ लिअ। हे, एहिमे बात विचार की, बुझियो हमरा तरफ से ओके है, तू खाली ओनी बियाह के तैयारी कर। बाबू हैं? आबि गेलिया। ए, 2 दिन से कतऽ छली रे? हैं? बाबू, चौरापट्टी वाली भौजी नहीं है, ओकरे नहिरा चलि गेल छलियै मोटा पहुंचा। चौरापट्टी वाली के नहिरा चलि गेल छली? हाँ हाँ। बुझक रे, ओकरे से हम पूछलियै तऽ कहलकै हम देखबे नहि केलियै। की कहिया बाबू, हे ओकरा नहिरा में बड मानदान हमरा केलकै। हे जाइते मातर मारा माछ आनने छलै, कहलकै बौआ बैसू बैसू खा लेब तकर बाद जब आ जखन ते खेलियै तऽ कहलकै कि साँझ में रुकू ना, हम मुर्गा मंगा दै छी, तऽ उएह मुर्गा दुआरे गेलियै। रे, देह झुझिल रे, गेलै। आइ काल्हि के मौगी सब बेच देतौ, ओकरे बात करै छी। कह कनिया, 4 लोहिया थूक दऽ दह सरबा के, 4 लोहिया। हैं? दोसरे के काम धंधा करने फिरते, अपन माल जाल जे है से ओहिना भूखे तेटाहे से चैक नहि छै। की करबाक बाबू, गाँव घर में रहै छियै, गाँव समाज में रहै छियै तऽ सबके मदद तऽ कऽ देबै जब। यो बौआ, ठीके तऽ कहैया, एना अहाँ दोसरा के पीछे नैहरा ससुर के मोट मोटा जे छै कते दिन ढोइत रहबै यौ? अपना घर दुआर देखू ने, अपन घर बसाउ ने। बूढ़ बाप या आ माल जाल के देखे अहाँ बेठुल्ला के तरह जे जतऽ कहैया ततऽ चलि जाइ छी। से ई सब गलत बात करतै या। सरबा, से करतै अपन काम धंधा, अपन काम धंधा जखनिये कहै छै करै ला तऽ गेल बड़ चिकन, बुझलियै? आ तऽ जहाँ कोइ कहल अढ़ा देलक कोनो काम, अपन काम छोड़ि के ओकरे काज करऽ लगल। अरे तें चलते ने कहै छनि बाबूजी कि घर बसा देथिन, अपन जिम्मेवारी जे पड़तै ने तहन जे छै पता चलतै, अपन घर गृहस्थी सम्हालतै तहन देखथिन ने केना ने घर। सही बात। जाउ कनिया, उ जे कनिया लड़की जे देखने छौ ओकरा से बात फाइनल कऽ दह, हमरा तरफ से ओके। तऽ ओके। ओके? हाँ हाँ, ओके। अच्छा ठीक छै, तहन हम चलै छियनि, सब चीज फाइनले कऽ देबै। हाँ हाँ, रे रे। केकर लड़की के बात कर? रे, तोहर बियाह के बात करै छियौ। हमर बियाह हेतै? बियाह नहि हेतै, कुमारे रभी। एते दिन तू बौएलहक से हमरा कोनो लड़किए ने खोज देलहक हमरा ले। आय, आब कोन लड़की भेट गेला तोरा हो बाबू? अरे चरौरी वाली है ने, वो देखलकै, वो अपना नहिरा में एगो लड़की छै। अच्छा। बुझली, बहुते दाम दहेज देते बौआ। हे, ओना नहि कर, आवारागिरी नहि कर, ये ना कर, अपन जे रोड साइड में 5 कटवा खेत छौ गेहूं वाला। हाँ। हाँ, जो ओकरा पटा दिए, दमकल वाला के हम कहि देने छियै। अच्छा। हाँ, ओकरे जैसे लऽ के संगे जी है आ पटा के तब है। ठीक छै बाबू। हाँ, हम भागि बताइए गेली, के हम आब एबो। कतौ। ठीक छै ठीक छै, तू घबराबा नहि, हम आबै छी अखन ते पटा के। बुझ, कनी मार्केट जाय के छलै आइब्रो बनवावे के, किनका साथे जइयै? कोई नहि मिलै छथिन हमरा, कोई नहि मिलै छथिन। ना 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 ना। चुनेलाल बौआ। हाँ भौजी। कनी हमरा साथे चलू ने मार्केट। अहाँ साथे मार्केट? हाँ, ब्यूटी पार्लर में। Beauty parlour? हाँ। ब्यूटी पार्लर में की होय है ये भौजी? आइब्रो बनबै है। हाँ। केश के शेविंग करबबै है। अच्छा। मसाज करबबै है। मसाजो करबाबै है? हाँ। अरे भाई, ये हम कहियो नहीं देखने छियै ये। तो चलू ने हमरा साथे दिखा देब। केना मसाज करते? अहाँ देखबै ने केना मसाज होइ छै, से ब्यूटी पार्लर में होइ छै। बात ई है भौजी, कनी खेती पटबै ला बाबू कहलकै, जाइ छै खेतिए पटबे, बुझलियै? गहूँम वाला खेती ओनाहिते है, कन पटेबै नहि तऽ केना हेतै? गहूँम वाला खेत तऽ काल्हिो पटि जायत, आइ चलू ने मार्केट घूमि लेब, मसाज केना होइ छै ब्यूटी पार्लर में से देख लेब। से तऽ सही बात कहलियै भौजी। हे, मसाज केना करै है मौगी सबके ओ हम देखनिए नहि छियै, ताहि दुआरे मन तऽ हमरो होइए कनि कनि बाजार जैतहुँ, लेकिन पेंटो नहि पहिरने छै, से लुङ्गीमे छियै। कहलहुँ अहाँ तऽ लुङ्गिए में बढ़िआँ लागै छी। हाँ। हाँ। तऽ ठीक छै, तऽ चलू। कहलहुँ कते देरमे चलि एबै? साँझ तक के देखियौ ने, बहिनो ओतऽ कनि भेंट भेंट करे के छै, बाजार में रहै छै हमर बहिन। बहिनो लग जेबै ये? हाँ। बुझियौ ये, तऽ तैयो कते देर तक चलि एबै भौजी कम से कम? ओना तऽ 1 घंटा में चलि एतियै, तऽ कनि मछली मुर्गा बनेतै हमर बहिन, तऽ कनि खा उ के अयबै। तऽ साँझ तक चलि एबै? हाँ, साँझ तक के चलि अयबै। तऽ ठीक छै, तऽ चलू। चलू, चलू। भौजी। चलू। अरे इएह बहाने हम कनि आइ मार्केटो घुमि लेब आ ब्यूटियो पार्लर में देख लेबै केना मौगी सबके मसाज करे। हाँ। गहूम तऽ बाधो में पटतै। झुमका झुलनिया दीहा, झुमका झुलनिया दीहा, दीहा कर धनिया, ओहि ना गेनिया के ना दिल बदीहा ना राजा सब तीनिया के ना दिल बदीहा ना राजा सब। चौरा पट्टी वाली कनिया, देखी देखी, ए ए ओना केला धक्का मारै छियै आय? हम धक्का मार छियन? अच्छा छोड़, कहली हमर बेटा के देखलियै? के दिया हिनकर बेटा के हम कहाँ देखलियै? ई जखन जखन हमरा से किया पूछे छथिन? हम तऽ गलती केलहुँ अहाँके पूछि के। ए लबरी मौगी से हम पूछबा के नहीं चाही। लबरी, लबरी केकरा, केकरा कहलखिन लबरी? ए हम लबरी लबरी? छी नहीं अहाँ। हम लबरी? हाँ, अहाँ कथी लबरी। फुसाई के हम हिनकर आय? लबरी फुसाही नहीं केलहुँ आय। ओहि दिन आज अहाँ से पूछलहुँ कि हमर बेटा कतऽ है, तऽ अहाँ हमर बेटा के नैहरा पठा देने रही, आ कहाँ पूछलहुँ तऽ कहली बोलो हम देखबे नहीं केलिए। हाँ हाँ, ओ ओहि दिन के बात अलग है, लेकिन आय हम कतौ नहीं पठौने छी नैहर ससुर कतौ नहीं। हाँ, आइयो अहाँ जे देखने हेबा तऽ हमरा बतायब थोड़ी हैं? हमरा बतायब देखने थोड़ी। छी से नहीं देखने छी, हम नहीं पठलियै यऽ। जखन देखो तखन हमरा पूछैत रहे जेना हिनकर बेटा हमरा पूछ के कतौ जाइ है के। अरे से हम थोड़ी कहलहुँ कि गलती अहाँके यऽ, गलती तऽ हमरे यऽ। साला हमरे अपने सिक्का खोटा निकलि गेल। हैं? पठेलियै सरवा के जे है से गहूम के खेत पटा दै लए, आ से गहूम के खेत नहि पटेलक। दमकल के वाला 2 दिन हमरा घर पर घुमि घुमि के गेल। हैं? ई सरवा जे है से गेल तऽ गेल कतऽ, 2 दिन से गायब यऽ, फेरो मिलतै तब ने आबि जाय। खाली सार के फेर एहि बेर छोड़बै, टांग हाथ तोड़ि देबै। हैं? खाली खाली आबि जाय। के दैया के दैया हाय बड़, तऽ हिनकर बेटा के हम कतौ नहि पठेलियै यऽ, लेकिन तब हिनकर बेटा गेलै तऽ गेलै कतऽ? हैं? हमरा कतौ जा, हमरा ओहिसँ कोन मतलब, जाय दे हमरा अपना घर। बुझल, फेर आइ 2 दिन पर जा रहल छियै घर। आँय बुझल, 4 दिन से इएह लुंगी शर्ट पहिर के गाँवे गाँवे बौआ रहल छी। आँय फेर आइ बाबू बात कहतै, कहलकै एके घंटा में ओ मौगी आबि जायत, आ से देखक ने 2 दिन लगा देलकै। बाबू, बाबू कहाँ है? बाबू, बाबू छौ? बुझल, कतौ नहि देखै छियै। ई देखा गाय के, देखा चल छिटा, देखै छा, देखै छा, देखै छा। हँ, बेटी, तऽ खैबा से नहि हेतऽ। आ झूठे के उधसै छ। 2 दिन से हरियरियो नहि पड़े है गाय सबके, देखै छा, हरियरियो नहि पड़े है। कतऽ आखिर बाबू चलि गेलै से नहि छै, कोनो पता नहि चलै छै। बाबुओ रहितै तकर बाद ने, हमरा तऽ डर होइया बाबूके। चलि एला रे लाट साहेब, चलि एला रे, रे चलि एलही? बाजना, कतऽ गेल छली 2 दिन से, कतऽ छली? हम्म? कथी मुंह में गुटखा खाइ छी रे? हैं? थुक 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 पहिले। आब बाज, कतऽ गेल छली? बाबू, कमलेश्वर के बहु नहीं है, जाइ छलियै खेती पटबै लए, तऽ उएह कहलकै कि कनि बौआ चलू ने हमरा साथे मार्केट ब्यूटी पार्लर। तऽ चलि गेलियै ओकरे साथे ब्यूटी पार्लर, बुझलक? आ उम्हरे से उम्हरे कहलकै कि कनि चलू ने, बहिन लगमे रहै कनि डेरा लऽके, ओतहि चलि गेलियै। तऽ ओकर बहिन अरिया खस्सीके मासु बनेने छलै, दुइए टा तऽ पीस खेलियै, बाप रे बाप, मजा आबि गेलै बाबू, एह टेस्टी जे बनेने छला मत पूछा। हे उएह खा के आ सुतलियै, जे कखन राति भेलै आ कखन भोर भेलै कोनो पता नहि चललै बाबू। 8 बजे भोरमे जाके उठलियै, आ तकर बाद कहलियै आब एतऽसँ निकलि जायब। तऽ कहलकै कि यौ बौआ, खाना पीना खाइए लाब तकर बाद ने जायब। खाना पीना खाइते खाइते 12 बजि गेलै, आ 12 जखन जे बजलै तऽ कहलियै आब चलू। तऽ बड़ सुन्दर आबै छलियै, टेम्पू गाड़ी घोड़ा मिललै नहि, ताहि दुआरे गाछिए गाछे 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 फेर कमला सब आबो के हम नैहरा छोड़ि एलियै, आ ओतऽसँ फेर अकेले पैदल पैदल अयलहुँ हन चढ़े चढ़े। हाँ, ओहिसे की फायदा भेलो, की फायदा भेलो रे सावा? सौसे गाम के मौगी के जे है से तू ठीका उठा लेने छी नैहरा ससुरा पहुंचाबे के। हैं रे, रे ओना जे बौआल फिरै छी, हैं, एको रत्ती तोरा अपना काम धंधा पर ध्यान नहीं छौ? हैं, देखी तो देखी तऽ माल जाल ओहिना भूखे टेटाइत रहै छै, से एक रत्ती सानी लगा देबही, ई लगा देबही। 10 लीटर गाय लगै छल दूध, से बिसकि गेल, से बिसकि गेल तोरा चलते। सरबा कही के तोरा पठेने रहियो, गहूम के खेत पठा देला तऽ जे चलि गेला नहिरा, ऐ ससुरा करे ला ब्यूटी पार्लर। हैं सरबा, मारि देबौ हम। बाबू, बाबू। मारि देबौ, हैं? पान खा लेने छी अखन। हाँ, पान सरबा, तू पान किया नहीं खेबे? 10-20 रुपया कोई दऽ दे हो तऽ वएह पर गैर तारू पढ़ैत रहै छौ, हैं? अपने अपने ककरो बाप बाप पर जेबै कतौ, हैं? ए, तू किया घबराइ छै आब? किया पान घबराइ लगा छै? दै छियै हम। रे सुन ना। आय। कहलियौ हम जाइ छी, ओ जे लड़की से नहि बात करबेने रहै चरौरी वाली, हाँ। वएह लड़की से रिश्ता फाइनल भऽ गेल छौ, बुझली? फाइनल भऽ गेल है? हाँ, उएह बुझा कहलियौ। के हमरा कोनो पता है नहीं है। तोरा पता कतऽ से? तोरा पता रहतौ? हैं, हुराइठ देबौ हम। हैं, तोरा पता रहतौ? सर, अपने तऽ बौआयल फिरैत रहै छै। कहलियौ जाइ छी हम, 2 लाख रुपैआ जे है ने से उठा के अबै छी हम। ठीक है बाबू। आ तबे तू जे है से जते ई महींस छै, गाय छै, सबके धो धा के बढ़िया से सानी तानी लगा दिए। आ ठीक छै, बढ़िया से लगा दो। आ आब जे कोनो गेल है सरबा तऽ हम बांस लगा मारि देब हम। घर छोड़ के आब कतौ नहीं जेबा। हाँ, आबै छी हम तुरन्ते। बुझा कर। अच्छा, कोई बात नहीं, जा बाबू, जा जा। आब हैया एकरो धोइ दै छियै आ तकर बाद ने कतौ जेबै घुमै। हेलो माय, कहलियनि हम आबि रहल छियनि आ बुच्ची के बिदागरी कऽ दिहथिन, बुझलखिन? यौ लेमान, एक बात अहाँ कान खोल के सुन लिअ। की भेलनि? अहाँ के साथे तऽ हम अपन बेटी के बिदागरी नहि करब। अरे बा, कियाकि से अहाँ किया? दू मरते हमरा बेटी के नयका गाड़ी पर से गिरा देलियै, ताहि दुआरे अहाँ तेसर के भेजबै तऽ बिदागरी कऽ देब आ नहि तऽ हम अहाँ के साथे हम बिदागरी नहि करब। हमरा साथे नहि करथिन बिदागरी? नहि। अरे बा, ई की बाजि रहल छथिन आँय? हाँ, कान खोल के सुन लिअ। अच्छा ठीक छै, हम देखै छियनि। की ओए चुनालाल। की राघव भाई, और सब बढ़िया छा? एकदम बढ़िया छियै बाबू। बढ़िया की रहबै, बड़ा टेंशन में हम छी। ए, गाड़ी तऽ नवका लेला एकदम, कहियो नवका घुमेबो लेलियै नहि ने गाड़ी। केला हमरा। गाड़ी तऽ नवका लेबे की, कोन केलियै। टेंशन में छ? टेंशन ई छै जे जैतियै कनिया के बिदागरी करै लए, तऽ बुझलियै? ए, गाड़ी जखन हा तऽ तोरा से सोचे वाला बात है। तऽ बात अरे, अपन गाड़ी रहते, ओ एके बेर एक्सीलेटर मारते, हुरुरा के चलि जेते अपना सासुर आ कनिया के बैठा के फुरफुरा के चलि जेते खाली अपना तू गाँव। अपने बारे में फचारि भेल छै, हमरो बात तऽ सुनबह तब ने। कहाक न हो। अरे, की भेलै जे तोरा बुझले हन, नया गाड़ी छै, ओते हम सीखल नहि छियै, अनट्रेंड छियै। की कनिया के गेल रही आनै लए, की तऽ गिरा देलियै। एक दू बेर हमरा से गिर पड़लै। ओ मतलब एक दू बेर तू बैसेने छा कनिया के? हँ, गिर पड़लै हमरा ओ से। तोरा उते गिर गेल हन? हम्म। बाप रे। उएह दुआरे हमर सासू माँ कहै छथिन जे हिनका बुते नहि, हम हिनका से नहि करेबनि बिदागरी, कोइ दोसर के बजाबोथ, दोसर आदमी के। मारे बॉय। हाँ। तो देखा कौन है दोसर गोरा के, है देखा हम चलै छी। दोसर आदमी के, दोसर केकरा हम देखिए? अरे, जब हमर भाय छै तऽ हम केकरा देखिए दोसर के? है तू हैं? हमरा फंसबै छ? हम नहि जाय वाला ते छियै तोरा सासुर, बुझला कि नहि? केहन तू बात करै छै चुनालाल? नहीं, ओ बात ई है कन कि देखा के की जतेक गाँव में मौगी सब ह, सब भाई हमरे खाली पकड़े है। कन कोनो काज रहै है, बुझल ह, कोनो काज रहत, जेना दोकान में नूनो घटि, घर में नूनो घटि गेलै तऽ दोकान से बौआ चुना लाल आनि दिया। कतौ नैहर सासुर करे के रहता तऽ हमरे कहता। नहीं, उ तऽ साला के बराबर। हम तखने लेकिन जवान इहो काम छियै। तोरे करे पड़तौ। हाँ, कियाकि तू हमर हे, छोट भाई बाबू छकी। हमर बाबू खिसियाइत रहे कन हम नहि जेबा, कसम से हमरा छोड़ि दे। हे, तू अपने तऽ देख। फेर के जेतै? हमरा के हेल्प करतै? अरे, हमर बाते नहि मानि रहल छथिन ओ सब। धू यार, तू तऽ हाँ, और हमरा हाँ। असमंजस में फंसा देलक। तोरे जा पड़तौ, कोई नहि जेतै तेसर। देखक भैया। दोसर तेसर कोई नहि जेतै, तोरे जा बात इहे पड़तौ। कन बाबू खिसियाइ लगैया हमरा पर, हमरा मन नहि मानैत रहैया, तें हम बेकारे हम घर से निकलै छी भाई। भने कहैत रहे बाबू घरे में बैसल रह। जेबह कि नहि से पहिले बताबह। अब तू अब जिद करै छह तऽ ठीक छै, हम चलि जेबै। अरे, खर्चो पानी के टेंशन नहीं ला, बुझल ना? तऽ खर्चा पानी लगबे अरे, करता तोरो जेबा। देबो, एक्स्ट्रा तोरो खर्चा देबो। इला 500 रुपया धर। हाँ। आ कतऽ मालूम हमर सासुर? कतऽ हो? कतऽ? कोन गाँव? आँय? पैसा पकड़ा देलक, बताइबे ने का जा बिसरि गेलियै। लोचनीपुर हमर गाँव है। ओ चुलपुतीपुर के बगल में नोचनी? हाँ, ए बाप, हम तोरा पूजा गेल छौ उम्हर जे? चुलपुतीपुर तऽ हम कए बेर नहि गेल छियै। हाँ, ओते छै। हाँ। आ करिय की, हाँ। 300 रुपया तऽ लागतै टेम्पू भाड़ा। हाँ। 200 रुपया तू राखि लिअ पॉकेट खर्चा। तऽ ओ 200 रुपया हमर भऽ जेतै ने? अरे, तोरे हेतै, वएह तऽ 500 रुपया देलियै हम तोरे दुआरे। तऽ ठीक छै, तऽ 300 हम उम्हर अखन गेल आ के 200। हम एम्हरे से एम्हरे हम चलि जाइ छी आब। ठीक छै, ठीक। बाप रे बाप, एगो बड़का टेंशन हटल। कोन खान पीन केहन भेल? बड़ बढ़िया, बड़ बेस, नीक रहै। बनलै है ना? दूर झूठे में अहाँ सब एते व्यवस्था कऽ लेलहुँ। कहलहुँ आइ भर रहू, साँझ में मीट मछली मंगा देब तऽ खा लेब। बुझल। हमरा तऽ राघव भैया कहलकै से कनि एना एना बात कनि जा कनि हमरा सासु। हमर पाहुन दू बेर आयल छलखिन, हमरा बेटी के जे बिदागरी कऽ कऽ के लऽ गेलखिन तऽ रस्ते में गिरा दै छलखिन हँ नया गाड़ी से जे आबै बुझलियौ। छलखिन तऽ आँय। की करबै, नया गाड़ी खरीदबे करिके हम एखन उएह के लए के देखा के चल आयल, आबै नहि है भैया के। कखनो एक्सीलेटर बेसी दिया जाए, कखनो कम दिया जाए, उएह में हुसि जाए। बुझियौ नहि चलाबे हेतै तऽ कनिये के गिरा दै है बेरी बेरी, ताहि दुआरे हमरा पाहुन पर विश्वास नहि छलक, तें हम कहलियै तेहला आदमी के भेजबै बिदागरी करै ला, टेम्पू से रिजर्व कऽ के अपना लऽ जेतै हमरा बेटी के। हाँ हाँ के ताहि दुआरे नहि एलियै तऽ हमरा टेम्पू वाला के रिजर्व के नहि एलियै चौक पर से। हाँ अहाँ लागल है रोड पर। अच्छा तऽ ठीक छै, हम कहलहुँ कि हम बेटी के बिदागरी अखन नहि करब। बुझियौ एना नहि करियौ। अरे भऽ गेलै भोजन भात भऽ गेलै, आब हमहूँ निकलि जेबै। देखियौ पाहुन, अहाँ अयली है तऽ रहू आराम से, अपना 2 दिन के बाद जाय। नहि रहब। बुझियौ देखियौ। नहि रहबै तऽ केना होतै? जबरदस्ती नहि रोके के कोशिश करियौ भौजी, तैयारी होउ ना हौ। ये ओकर माय कह रहल है नहीं जाय देबै तऽ उ केना अपना मर्जी से चल जेतै? ओह, एना नहि करियौ, देखियौ हमरो माल जाल है ना। अरे माल जाल है तऽ घर पर लोक है कि नहीं? ए भौजी दूर भाई, अहाँ की घोघ ताने छी, कोनो भैंसुर लागब ये दियोरे लागब? से तऽ हमरा था है। था है तऽ अहाँ तैयार होउ ना, बैग सब लिअ ना जल्दी सर, हमरो भऽ गेलै खेनाइ। माय की कथी तोरा नहीं जाय के हौ अखन, हिनका कहे से थोड़ी हम जाय देबै। बुझियौ। कथी बुझियौ? नहि जाय देबै तऽ फेर। अरे हमरा कोनो घर दुआर के कमी है, रहे के सुते के कमी है? आँय, दू दू गो घर ढनढनायल पड़ल है, बुझियौ बा चौकी पर कोई नहीं सुतनार, चौकी ओनाही ढनढनायल पड़ल है। ओ से बात छै। हाँ राघव भैया के कनिया लेकिन जकास छै, मजा आबि जेतै एक राति रहि जेबै तऽ। भौजी अहाँ की कहै लए चाहै छी? हम तऽ कहै छी रहि जाब ओतऽ ही, खाइ पियब तब जायब, रहू ताले 4 दिन। चलू अहाँ कहि देलियै तऽ हम रहि जेबै, चलू हटाउ। आब हमर बेटी कहि देलक तऽ आब विश्वास अहाँ भेल कई ने? घरमे रहै छियै? हम एहि घर में रहै छियै, हमर बहिन एहि घर में रहै है, आ माय बथानी पर सुती है। ओ my बथानी पर? हाँ। चलू कोई बात नहीं, हम इएह घर में सुति रहबै। यौ पाहुन, एहि घर में हमर दाय सुतै है। ओ, की भऽ गेलै तऽ नहि एहि घर में तऽ इएह घर में भौजी लग सुति रहबै। अच्छा चलू कोनो बात नहीं, के सुति रहतै कोई बात नहीं। माया आँय? केना सुति रहती हमरा लग? तऽ की भऽ गेल? छठिया गेल छियै। छोटका देर लगथुन, गोरथारी में सुता लिए। केहन बात करै छी, तै घड़ी हमर तऽ मर्दबा काटिए देती हमरा। गै नहीं काटतो। नहीं नहीं अहाँ घबराओ ना, नहीं काटते हम छियै ना। हम हमरा नहीं सुतब, सुतक होतै चौकी पर जाके सुतब। अच्छा ठीक है चौकी पर। पाहुन आँय? कुछ और लेब? बस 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 भऽ गेलै भऽ गेलै, अहाँ तऽ थै थै कऽ देलियै यार। सारवा फेर आइ 2 दिन से गायब यऽ, भेटा नहि रहल यऽ, कतऽ खोजू नहि खोजू, केकरा से पूछिए आप, केकरा से पूछिए? ला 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 ला। ए, कमलेश के कनिया। हाँ की कहै छियनि काका? कहलियै हमर बेटा के देखला? हा नहि। बाप रे, अहीं सब खटाबै छियै ओकरा। आँय? आ जखन हमरा काज लगैया आ पूछै छियै तऽ कहै छै नहि देखलियै नहि। सच में कहै छियनि काका, हम नहि देखलियै ने चुना लाल। खाली उ सरवा भेटा जाय ना तऽ एहि बेर जे है से तोहर नाम कहि देलकै तऽ पंचायती बैठेब, ओना छोड़ब तोरा सबके। झुमका गिरेला झुम झुम राजा जी, टिकुली गिरे पसीना से। झुमका गिरेला झुम झुम राजा जी, टिकुली गिरे पसीना से। अरे सावन नैल भादो नैल, अइबा कने महीना में। अरे चौरा सावन पट्टी वाली कनिया, नहीं कोनो बात, कहलिया हमर बेटा के देखला हा? हिनकर बेटा? हाँ हमर बेटा चूना लाल। अरे हिनकर बेटा है, हिनका ना पता होय के चाही, हमरा की पता हिनकर बेटा कहाँ रहे छन। हाँ अब तोरा सबके किया मालूम रहता हैं? जखन काज लगे है तखन मालूम रहे छ कि चूना लाल हमर ई काज कऽ दे, ई काज कऽ दिया, ई काज कऽ दिया। नहीं आय, आ हमर काज लगे है पूछे ले आबै छै तऽ नहीं देखलिए। बाबूजी एगो बात हिनका कहियन। हाँ कहा ना, की बात कहला चाहे छ तू? हिनका बेटा के अपन नैहर हम की भेज देली? बेरी बेरी 6 महीना से देखे छी रामा खटोला जा कोई कतौ भेज दही तऽ हमरे नाम लै छथिन। बाबूजी एहि बेर हाथ हिनकर हाथे सामने हाथ जोड़ छी, गोर पकड़ै छियै, आइ के बाद हमरा बकैस देथुन। हिनकर बेटा कतौ जाइ है नहीं जाइ है, के भेजै हमरा के पता, जतऽ कोई भेज दे है हमरे नाम फसाबै छथिन, हमरे ला दौड़ के चलाबै छथिन। बात ये ना है, गांव में कोई चोरी चोरी करे है, कोई चोरी करे है तऽ नाम ओकरे फंसे है जे एक बेर चोरी करने रहै छै। ताहि दुआरे कहलिया, तू जे पहिले दिन हमर बेटा के काम अढ़ा के भेजला हा अपन नहिरा हैं, तेरह दिन से हमर बेटा दू दू दिन गायब रहैया, 3 दिन गायब रहैया। बाबूजी, हिनकर हम हिनका सामने हाथ जोड़ै छी, हम अपन उल्टा हाथे कान पकड़ै छी, हमर नाना ने मरे कि हिनकर बेटा के हम कतऽ भेजबै। आब गोर लगै छी, बस एहि बेर बकस देथुन हमरा। तोरा एहि बेर बकस तोरा देथुन। नहीं मालूम है हमर बेटा के? नहीं मालूम है हिनकर बेटा कतऽ गेल। एहि बेर जे सरवा आबि गेलै। कय दिन से गायब छन? 3 दिन से गायब छै, 3 दिन से। अरे हमरा की पता हिनकर बेटा कहाँ छै, माफ कर देथुन, हमरा नहीं पता। माफ तऽ कहिए देब, लेकिन एहि बेर सरवा खाली आबि जाय आ कहि देलकै ककरो नाम, तकरा पर पंचायती बैठे ने छोड़बै नहि। जे हमरे नाम ने बनुकबा जे देखबै। करैके छै करत, लेकिन हमरा लऽ नहि अबथिन। हाँ, एबै अखन, जखन हमर बेटा एतै तखन खाली नाम कहि दिया, तकर बाद हो देबा, हो देबा, एक बेर हिनकर बेटा से हम काम की करबा लेला। ये बुढ़बा तो हमरे पीछे पड़ गेल हा 6 महीना से। जा कोई कतौ भेजे कि हमरे ला चल अभी बात कहिला, 10 गो बात कह के चल जाए हा। आय, 10 गो बात बिना बात के कह देला हमरा। लेकिन एगो बात है, जब हम नहीं बैठलिए कतौ, हिनकर बाबू के नहीं पता कि हमर बेटा कतऽ हा, तऽ आखिर ई लड़का गेलै तऽ गेलै कतऽ? बाप रे बाप, भौजी, बड़ मन लागल अहाँ गाँव में जे बात यऽ, बड़ा मजा आयल हमरा। बौआ, यहाँ खाना पीना तऽ नीक से तऽ नहिए भेल अहाँके? एह, खाना पीना नीक से नहि भेलै, अरे ऐसे बढ़ि के आब की हेतै? जे चाही से तऽ नहिए भेल अहाँके? एह, अरे बहुत चीज भेलै, बहुत चीज भेलै। 3 दिन देखियौ केना केना के बीत गेलै, कोनो पता हे नहि चललै। बौआ ये। हाँ हाँ। दर्द करिए हमरा। दर्द करैया? हाँ। बैठबै की? नहीं, कहलिए 1 मिनट से अबै छी। ओह, मैदान तरफ जेबै तऽ जाउ ने, जाउ ने, जाउ ने, कोई बात नहि, हम एमरे बैसै छी। हाँ, एने जाउ। बैसब, हम ओनी जाइ छी। हाँ हाँ, जाउ जाउ जाउ, हम एतै बैसै छी, या धुमका पर बैसै छी। तोरी भाई, आब की करबै, महिला छलै, आब लगे गेलै चलैत चलैत, तऽ आब कनि क्लियर भऽ जेतै तकर बादे ने जेबै। जाइए रिंगटू। हेलो। हाँ झुमरी तले है। राजू। हाँ। कतऽ छी तू? हम तऽ घरे में छी, तू कतऽ छी? कहलो हम रोड पर आयल छियै नैहर से, हमर ना जाई बिदागरी करा के लऽ जाइ है। ए, कोन ठामन छी तऽ? ई गाछी वाला रोड नहीं कात नहीं है? हाँ। तो ये छिया ना जल्दी, कैला हमर घर वाला पर नहीं निक लगे, हमरा नहीं रहने। तऽ ठीक छै, हम आबै छियौ। या जल्दी छी ना, दुनू गोरा भागि चलै छियै। हेतै, ले हम आबै। या जल्दी जल्दी। हेतै हेतै। या जल्दी, हम राखि दै छियै। हेतै, राखि दी। लिअ, अभी ताली ओकरो पठा देने छी, की कहतै? बुझहक, मांस भात तरुआ भुजुरुआ हम खेलिए आ हगबास हमरा भौजाई के लिए गेलै। आँय, कखनी गेलै आ से देखा कखन तक एलै भाई, कखन से हम बैसल छी एतऽ आ हमर बाबू से खोजैत एतै हमरा। आँय, कहैत हेतै कहाँ गेलै ई सरबा, नहि गेलै कोइ पता नहि। आइ तऽ फेर जेतै, जेबै तऽ बात सुनबे करबै हम। देख, अखन तक नहि देखै छै कतौ पता। राजू, चलि एलियै? हाँ हाँ, चलि एलियै। अइया एको बाजी फोनो नहि करै छलियै हमरा। कैला फोन करी, कही तऽ? केहन छी यार, माया नहीं अभी एको रती है? अभी हमरा जे के छै? भरि दिन भरि भरि राति बात करै छलियै हमरा से, से केहन बेदर्दी छी भऽ गेलियै आँय? हमरा पर मन रहती तऽ तू दोसर जगह बियाह करबे ने करती ने। ओ हमर बाप माता करा देलकै, कहलकै बड़ सुंदर ई लड़का, तै पर बियाह करा देलकै। हमर मन एको रती डोली है मर्दा पर एक मिसियानी डोलिया हमरा। बियाह से पहिले कहने रहियो तऽ कथी कहने रही? हमर बाप माय जतऽ कहते ततऽ करबे। आब कथी भेलो? आ ये तो हमर कोन गलती से कहू तो वही आय। आब तऽ चलि एलियै दुनू गोरा। आइया तऽ हम शादीशुदा छी तऽ हमरा रखबे ने आइया? हाँ, अगर अहाँ चाहबै तऽ राखबै। तऽ चलू एहि बात पर। तऽ फेर से अहाँ अपन साई घर जाय ला तऽ नहि चाहबै ने? केहन बात बजी, जे साई के हम छोड़ि देलियै से उनट के तकबी एक मिसिया? तऽ ठीक है। आँय? बैठू। चलू। अरे बाबू हमर। ये ये मरबै, देख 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 देख, झाड़ा फिरते फिरते भाई काका मोटरसाइकिल पर बैठ गेलै, गैरो ने धुअलकै, बा भागि गेलै। बुझक तऽ आँय, एलै हमरा साथे आ चलि गेलै दोसर छोड़ा साथे मोटरसाइकिल पर बैस के। बुझहक, बाप रे बाप, हमरा तऽ बुझाया कहीं अगर बॉयफ्रेंड नहि छलै। आँय, हाँ, ताहि दुआरे भागल हन, ताहि दुआरे भागल ओढ़े ओढ़े, आ हम एकरा एम्हर खोजि रहल छलहुँ। अगर जे हमरा से राघव भैया पूछतै हमर कनिया कतऽ गेलै तऽ की जवाब देबै हो भाई? औ। हाँ, हेलो श्याम जी। हाँ हाँ। आ नमस्कार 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 आ दिन भऽ गेल अच्छा दिन भऽ गेल यौ कोन दिन 8 तारीख के मटकोर हाँ। 11 के विवाह अच्छा अच्छा 8 के मटकोर 11 के विवाह बड़ नीक दिन है यौ आ बड़ा उत्तम दिन छै हाँ, सरकार हाँ। हमहूँ तैयारी करै छी अहूँ कऽ लिअ एकदम की हम तैयारी में अखने से भीड़ जाइ छी हाँ हाँ तू बेटा के तो तैयारी में रह शादी के तो हमर कनिया के लगा भाग गेल तोहर बेटा मारबै तोहर कन्या के लगा हाँ हमर कनिया के लगा भाग गेल हैं? तोहर कन्या के लगा हाँ हो बिदागरी कोइला भेजने रहिए सासुर बुझल ह हाँ हाँ 3 दिन से लापता है तोहर बेटा हमर कनिया के लगा भाग गेल अरे भाई से तऽ ठीके कहै छै 3 दिन से हमर बेटा गायब है हैं आ लेकिन तोहर कन्या रे भागतै तऽ कुमार कुट्टी कुट्टी काट देबो तोरो ओकरो काट देबे हम बुझलक तू अरे भाई मुँह हाँ सम्हारि की के की मुंह से मार के हैं? कहै छियौ भागतै तऽ कुमार लड़की के लऽ कऽ भागतै कि बियाहल मौगी के लऽ कऽ भागतै अरे ओकरा हम भेजने रहिए अखन तक नहीं ले तो मतलब की छै हो? अरे हमर बेटा नौकर हैं जे तू सब भेजने फिरै छै हैं नैहर सासुर अरे तो मना करते ना मना करते ना पैसो देलिए 500 रुपया बुझल ह रे हमर बेटा के केला भेजली केला भेजली अरे कैला भेजल ये मिलले कहलिए कनी जो बौआ तो एके मतलब 4 दिन भ गेलै गायब छै हैं मुंह बंद कर बौआ मुंह ने हम बर्दाश्त से बाहर भ गेलै कहि देलिए हन अरे हमर बेटा नहीं भागल हेतौ बात समझ ना हाँ तो तेसर लगे चल गेलै तो ना रे हमर बेटा के अथी दिन करै छह दिन तू। दिन ठेका अलुआ मारला मारला दुनू बापूत के जते मारे के हा आबि गेलै आबि गेलै। हमर कनिया कतऽ है रे कनिया हमर कतऽ छै उहे तऽ हम पूछै छियै तोहर कनिया कतऽ ह अरे तोरी के हम तोरा से पूछे तू हमरा से पूछ रहल छी मर भाई गेल छलियै तोरा सासुर तोरा कनिया के बिदागरी करै लए बड़ सुंदर बड़ बढ़िया भाई गेलू तऽ स्वागत आगत भागत केलक बढ़िया से खान पियन केलक कहलकै बौआ आइ भरि रहि जाओ काल्हि खुना चलि जायब कहलियै ठीक छै काल्हि खुना रहलू कहलकै बौआ परसू खुना चलि जायब अब लेना भाई 3 दिन हमरा आने जा कऽ के रोकि लेलक तऽ कनिया गेलै तऽ गेलै कतऽ अरे उएह बात पहिले सुनबहक तब ना बाप के अलुआ एते चिचियाइ छ चिचियाइ छ बड़ बेटी बढ़िया है बड़ हमर छ। बेस बड़ बड़ सुंदर हम बिदागरी करा के आनै छलियै अरे रास्ता में बड़ नीक आबै छलै हमरा साथे अब एकाएक तोरा कनिया के कनि लागि गेल छलै दिशा चलि गेलै दिशा फिरै लए बुझलह हाँ अब दिशा फिरते फिरते साला के कोन छाड़ा सेट केने चला नहीं सेट केने चला छौड़ा? ओकरा फोन कऽ के बजलका मोटर गाड़ी पर बैस के हुरुरा के चलि गेल ए रो तो तू किया भागि गेलै यौ के हुरा के चलि गेलै अरे भौजी हमर कनिया चल गेलै एकरे भेजने रहिए बिदागरी करे दुआरे के दैया के दैया अहाँके कनिया हाँ ये हमर कनिया गय में गय चुनूलाल के कनिया भागि गेलै अरे भौजी हमर कनिया यार अहूँ बात अथी तऽ तऽ बुझियौ अहें बात पहिले बजै छियै आँय ओकर बियाह कतऽ भेल छै ओकर कनिया भऽ तऽ दिमाग दिमाग नहि अहूँ टाट लग कान देने रहै छै जा कुछो होइ नहि कि दौड़ के आबि जाइ छियै ओकरा एखन बियाह बाप नहि भेलै अलुआ भाई सब भाई ऊँचे सुनैत रहैया कन्हैया एनी टाइम ऊँचे सुनैत रहैया हमर बियाह होने भेलै हमर बहू भागि जेतै हाँ कतौ जतऽ गेलै ओतऽ से तोरा आने पड़तो कहि देलियौ हन हाय हम कतऽ से अरे तोरे ना भेजने रहियो हम कतऽ से हाय। बेसी बाज नहि तू। बेसी लबा लबा कहि देलियौ हन 500 रुपया देने रहियो कतऽ ओकरा भगा देलियै अरे सरवा के मार के हम सोच कर कर देबै बहु तऽ अपने सेटिंग गेटिंग हाँ, पहिले हाँ। लऽ कऽ तऽ यहाँ आबै छलियै ने अरे तऽ हम की जाने गेलियै आब अहाँ साथे हम बाजार जेबै आ बीच में यहाँ कोनो कांड कऽ देबै तऽ हमरा की पता चलतै साला के से बात सही कहै सही कहै है अरे भौजी सही कहै छै सही जगह पर छै अरे लेकिन फोन कतऽ कऽ गेलै के देखियौ ने कनिया के कतऽ भागल नहि भागल अरे भौजी हमर फोन नहि उठबै छै यार अच्छा, कते कोई बेर बात कॉल नहीं, से हम परेशान पूछै छियै। छियै। अहाँके फोन नहि अरे उठबै की पूछै जा अरे अच्छा तऽ ठीक छै सच सच कहि दही नहीं तो सार दुनू बापे के मार के सोच कऽ देतो बाबू तोहर क्रिया खाइ छिया हम नहि कतौ लऽ कऽ भागलियै ओकर बॉयफ्रेंड लऽ कऽ भागि गेलै अच्छा तऽ हमरा भौजी, मे मोबाइल अपने लगाउ फोन, हमरा एक मे मिनट मोबाइल लगाइयौ, नंबर हमर डायल फोन नहि करू उठबै छै। डायल करू मोबाइल नंबर लिअ, डायल करै छी। हम अपना बाप के हलुआ भाई ककर लेनी ककर देनी साला का हमरा बिसा गेल बाप के हलुआ बाप बेकारे गेल जाहि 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 हेलो के हम चौरापट्टी वाली राघव के कनिया बजै छियै कोन चोरापट्टी वाली अरे कोई चौरापट्टी वाली अहाँ राघव के कनिया बजै छियै ना हाँ अच्छा कतऽ छियै हम कतुक चीज अहाँ सबके कथी भैया अच्छा कतऽ छियै गे? आँय? केना ते मर्दवा तू चुप ली चुपली ही आज तऽ फाड़ देबो तोरा कतऽ छुपल अरे कतऽ छियै कनि कहियौ ना कतऽ छियै अपन लवर के साथ फरार अरे बहिन से कोन लभर गए कोन लवर नैयर के यार सुनलक ना सुनलक ना अपन सुनलक ना लवर के साथे सुनलियै ना अब अब आब तू कहा आ या ये सुनू ये कनिया सुनू पहिले आइ अहाँके भगावे में चुनाव के हाथ तऽ नहि ने है कोनो हाथ नहीं उ बेचारा हाँ। तऽ सदुआ ओइ बेचारा के तऽ हम इस्तेमाल हाँ, करियै देखियौ, हमरा या लग भैया के जे सुनलियै अपना कान से अच्छा ठीक है लेकिन अहाँ नहीं एबै हमर बेटा नहीं ने कुछ केलकै बढ़िया लगा जाके होतो जो। तऽ चलि गेलियै। जो बहिन छौ। अच्छा राखै छियौ, राखू। बौआ। हाँ काका। सुन या या। काटि देलियै बौआ। सुन, तोहर घरे वाली में खोट छौ हैं आ तू सही हमरा कहै दुनू छै। बाप ते के कहै छै आब जाओ जाओ। गेलै काका, सही बात। आ अरे यौ, तऽ हम जाओ, तऽ कनिया के समाज खोज सेवा जाओ। करै छियै, समाज के सेवा करै छियै। खोज भाई जाइ छै ओकरा माय के पहिले लठिया देबै, लाबै इएह लाठी बहिन शोध के मारि के राखि दे। अरे छोड़ा ई, इएह लाठी जा रहल छै सासु। सासुर जाउ। सासु जा रहल छै ओकरा माय बाप के। हमरा बाप के कोन गलती बुझियौ, केना मौगी फरार भऽ गेलै? केना नहि हेबै, अहूँ तऽ तेहने खेलाड़ि छी। ये समझाले से बात के हमरा खेलाड़ कहिया हे, जा, जा, जा। छाती के बाती तोड़ देबै। खाली अपन अपन पेट के खाया पर हमरा कहत, ओनाहिते हमरा पर शुरू से लागल है के बुढ़वा के हम कह दै छियै, हम टांगा तोड़ के बैठा देबै। ई हमरा हमरा पर लागल रहैया। जा जा, जाउ अंगना से। आदमी तऽ तेहने ओए अंगना में के अच्छा बेटी, निकम मार के काम नहीं कह देबै, निकम माछ के काम कर ले। कथी के निकम्मा छी? निकम्मे आदमी अरे के अपना काम आदमी बढ़ाबै छी। छै। चल जाओ। निकम्मे आदमी के सरवा काम नहीं तो हैं? मर दियौ हैं? तोरा कोन जरूरी हो ककरो काज आ धंधा करे के हैं? ककरो बहू आ ककरो कुछो तब तक सार तक तू ठिका लेने छी। देखा बाबू, हैं? हमर कोनो गलती छलै? देखा राख ना, अखन फोन पर सुना। तोहर गलती हैं? रोक। हम तऽ केहन चिकन समाज सेवा करि रहल छी। र समाज सेवा आइ पड़ि गेलौ ने, अपना पर पड़ि गेलौ ने अखन। से तऽ सही बात कहलक बाबू। एहन समाज सेवा नहि कर सर, भला के दुनिया नहि छै, जकरा भला करबी वएह भला भोंकि देतौ, बुझली कि नहि? आइ जे है से कनि के ला नहि ई सब आबि के साथ समय पर सम्हारि तक हो तऽ दुनू आदमी चेल में चक्की पीसते। समय पर भंडा नहि फुटतै तऽ आइ तऽ की से की भऽ जैतै। की सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की देखै छियै? आइ देखलियै नहि? आइ काल्हि भलाइके दुनिया नहि छै यौ सरकार यौ, ककरो भलाइ सोचबै ओ सालाके बुराइ भऽ जायत। आँय, आइ तऽ शुक्र मनाउ कि समय वक्त पर अहाँके पता चलि गेलै, नहि तऽ दुनू बापूतके मारि मारिके कचुम्बर बना दैते हमरा। आँय, ताहि दुआरे बड़ा सम्हरिके आइ काल्हिके दुनियामे चलैके हइ, बड़ा सम्हरिके।